ले ओकरे बजा पर देखो छा दोकान में हो। हाँ, जय भगवान, जय भगवान। बड़ी नीक दोकान छै। अरे दया गार्जियन नहि छौ? आ क आ दोकान के मालिक के छियौ? हम छियै। तोहर अपना बड़ी भारी दोकान चलबै छी तोहर। असगरे छी? असगरे कहलियौ छी? असगरे छियै। नहि तऽ बड़ सम्हार करऽ पड़ै छै ने दोकानमे। कहलियौ जे बियाहके कपड़ा छलै हमरा लैके। आइ काल्हि तऽ लोग कटा खटा के सियाइएमे बेसी पड़ि जाइ छै। अच्छा, की की लेबै से? तऽ हम एलियौ पहिने ट्राइ करै लए, बुझलिही ने? ट्राइ करै लए? हँ, मने सब चीज छौ कि केना की। हँ, सब फिर की लेबै? ई सब ई कल्याणपुर में छै ने सबसे बड़का दुकान छै। नहि कहने छलै छोड़ा सब जे सब फेमस छै दुकान। कमल बस्तर लै तऽ हम पुछलियै तऽ हमरा कहलकै लोग इएह दोकान छियै। तऽ कहलियौ केना की पड़ै छै बनल अहाँके तऽ कम दाम होना चाही। बियाह कोन कपड़ा लेबै पहिले कहबो सब। बियाह हमर जे कपड़ा होइ छै, साड़ी, साजा, ब्लाउज, लड़काके जे कपड़ा होइ छै, ओ कथी कहै छै, धोती कपड़ा, तकर बाद ओ फुल पैंट शर्ट सएह सब ने। फुल पैंट शर्ट कपड़ा होतै हे तरीका ओ सौंसे सौंसे ओ सिबै वाला झंझट हम नहि चाहै छी। कहलियौ बनेले हे तनेले हे मे काम भए जतियै। फुल पैंट नहि तऽ जींस छौ। हे तरीका तऽ फुल पैंट जकाँ छौ ने? हँ। वएह लेबै जखन ने जे हम अपने दक्षिण वएह देखियौ ने। डाँरमे फीता लगबै बल छौ। हँ तऽ ई तऽ बेदरा के भए गेलौ आ लड़का तऽ नमहर छै। लड़का तोरो और से खड़गर छै, इंजीनियर छियै। तखन कपड़ा दोकान में देखै नहि छौ लोग, कोई आबै नहि छौ, दोकान नहि चलै छौ। दोकान चलै छै ने। बाहर आइ काल्हि देखै छियौ मुल्कक सामान झाड़ लिअ। हँ, दोकान आइ काल्हि मुल्कक सामान झाड़ लिअ। बड़ महगो छै की आइ काल्हि। चौक में लेकिन माना पड़तो एक नंबर स्थान में लावली तू दोकानदारी। मानले ना। बाहर खाब सौंसे- दबा देख। बहुत तोरा पे बहुत दोकानदार सबके मरका पड़ै छै, से बात जानै छी? हँ। आरो दूरी में कएटा संगमे शादी केलकै रौ राम खेलवन। ई कथी छी? जहिया से ई दोकान केलकै तहिया से हमरो आरके समस्या भए गेल रौ, बहुत कम चलै छै व्यापार। ए ये टोपी ठंडी पहिना के ले। नहीं, शर्ट छै, गर्मी वाला टी शर्ट। सुन कहै छियौ। हँ। तऽ केना छौ समाचार? ठीक छौ। चलै छौ ने कारबार खूब बढ़िआँ से? हँ, ठीक चलै छै। मन छौ कतौ आ देखै छौ काम करै छी कतौ एको रत्ती तू तऽ एना माथा नहि ताकै छी। की बोलो कहलक? कोइ छियै बात? हाय के रहतै? दोकानदारी टाइम से हम कुछ पूछै नहि एलियै। कुछ नहि होइ छौ तऽ मुँह मे ताला लगेने छियै हम। कपड़ा की की लेबा से ना? तू लेना बन जा लेबी, हम दोसरे चीज लेबै। तू की लेबी? हम जे लेबै से ताला नहि छौ। छौड़ा की लै छै से हम खबर नीक से बुझै छियै, राम खन्ना नाम छियै। हँ। तऽ फेर हमरा की तऽ कहिए ने बुझते छी तू अपन ले आ लाइन क्लियर। हला के दिल करे छौ, लेबा तऽ ले ने सब अपना। तऽ देबही तब लेतै कि कहना लए ले। हम पहिले करी लेबो, तू जवाब दे, करी लेबो। पहिले धोती कुर्ता सादा साड़ी ब्लाउज ओहिमे है सबटा, कते पड़ि जेतै? एकटा में जोरवा आसी तऽ तब ने देबो। पहिले क्या सेट साड़ी लेबा? तोहर घर के गार्जियन के छियै दोकान के मालिक? हम ही छियै घर के गार्जियन। हम ही। जोड़बही तू कथी लए? तू नहि कहि सकै छी एतेक पढ़ै छै। क्या करो, क्या सेट साड़ी लेबा, क्या सेट अथी लेबा, तब कहबो पहिले तब ने। है तऽ कोन रंग के लेबै? ठीके तऽ कहै छौ। सबटा करिये करिये छौ, हमरा लए का लेबै बियाहमे? नहि छोटना जो। तऽ तेना कहि ने तोहर तोहर के बिकै छौ एहिमे? हमर नहि बिकै छै, टाइम बर्बाद करै ई छै। सब लभर लभर नहि कर। ई नीक नीक के देखै छी तऽ दोकान आबै छी तू सामान किनै लए। फकटिए बात में तू रहै छी ना, माना पर तऽ तोरो सोच छौ, बूढ़ भए गेल छी ना। गेल ही ओने से सुट सुटा ले ढुकि गेल ही चोर जकाँ सु सु कहि केना छै की? ए तोरा हम चोर नजर आबै छै? चोर नजर आबै छी? हँ। तोरे नजर आबै नहि छी तऽ कथी करी? मुँह कनि सम्हारि के बज, रास्ता पेड़ा हटिया बाजार में कंट्रोल कए के बज। रास्ता फेरा में हमरा कोनो सिंह बढ़ल है कहली दे आगे। ई जींस भाई छै ने? ओ करिया हम की करबै? देहो कारी छै लड़का के या करिया जींस उठा उठा ला। इंजीनियर छियै। छोड़ू, ई नहि लात सामान। नहि, तू ले, तू के ले। तू के न हम की करबै? तऽ जो ने एहिठिना से हम तऽ लेबे करबै। जा जेब में है ने दे घर में है गार्जियन दुकान का है तो कहे 10वां ले ले। अब गाड़ी से तऽ ई भए जेतौ ने। उ की करता उजरे उजर है उ की करती कपड़ो बेचै छै, नीक रखबही तब ने लोग ये तो फटला चिटला ठेहुन पर चिपी लगल। तोरा लैके छ कि नहि लैके छ? हमे की करबै हम तऽ बियाह खातिर लेबै ई भागले छौ तऽ घिचब दुनू खता जेबी पर। की डिजाइन छियै? एते उमर भए गेल अखनी तक बियाह नहि भेल। नहि क्या देबही कोनो दिना छौ भागल। कहै छी बियाह खातिर लेबै। बियाह अपन नहि। तब केकर करै छी? है एकटा पोथी ओकरे करै छी लड़का इंजीनियर छै तू की बुझबही? पोथी? पोथी छ? नहि। ओकरा सबटा लड़का के बियाह करै छ? हाँ? ओकरा सबटा लड़का के बियाह करै छ पोथी से? अरे छोड़ न दियो कथी ल बोलो सब माथा नहि बुझै छी। माथा पची नहि करू आज नहि रे बाजार के भाषा नहि बाजा हमरा ल। ओ बाबा तोरा नहि लैके छौ तऽ जा बुझ तोरा संगे गई की बहुत आबै छै जा हमर दिमाग नहि एना खा। हट के बात कर न ओने चढ़ल कतऽ देही। अरे तेरी महा जबरदस्त बुढ़वा। जबरदस्त करै छी। जे भी अपन काम करबी से नहि होइ छौ बोलो सब। सबके लए ले नाकमे पूछी तऽ नाकमे बान्हे नहि छै बान्हे वाला धतेरी वाला। हमरा फुल पैंट चाही ना बाबा। छोड़ दे उ नहि लेतो। चल दिमाग खराब कर छोड़। सुन न कहियो। हां हमरा एगो सामान ले। कौन सामान? हमरा कनि गड़बड़ शंखा बुझि पड़ैया। शंखा? आ हे नहि नहि सामान छौ कि नहि छौ सब सामान छौ। सब सामान छै। हे हम अपन कनिया लए लेबै हम अपना लए की लेबै? तोरा कनिया लए लेबी? हम तोरा कनिया लए की लेबी कह? हे देखै नहि छौ लटकल लुटकल वएह बड़ा समस्या लगै छै हमरा कहै मे बड़ा शरम लगै छै। कौन कथी लेबै पहिले कहबै तऽ ने। सब सामान लटका के राखै छी आ ओहि सबके कार्टूने मे बंद केने रहै छै। कौन कार्टून? नहि तऽ ओ फराक तराक सब सब कर दे दाम पे कहाँ छै कतौ छै था पता? है तेरी नहि था हाल यऽ महिला सब नहि लगबै छै। हाँ हैया ई तऽ बुझि गेलै बा की है ई है तेरी भला मना तऽ उ लगबै छै गाम देहात के लोग ई लगबै छै। इएह लगबै छै। शहर बाजार छियै कुछो पिन्ह ले। ए गाम कहाँ देखै छौ कतौ? ए ई नहि छियै एना रहै छै एना रहै छै गंजी जकाँ गंजी जकाँ ई तऽ टोपी छै धिया पुता के दर्जन जे सब टोपी लगबै छै। गंजी जकाँ नहि लगबै छै दिमाग किए खराब करै छै? कथी? गंजी जकाँ नहि पिन्है छै। गंजी जकाँ ओ रे से कही न ओते कहल हेतै तब ने कहबा। दोकानदार इशारा पकड़ै छै तोरा आरके इशारा नहि पकड़ै छै। और की लेबी? वएह टा लेबै। रे रे लेबी। हे सुन। हाँ। देख जो अभी साँझ कते छौ कह? कहना हम इंची टा चुनाव के आयल छियै साइज कते छौ? दिमागे चाटे मने रहै छै। तोर पूछू तोरा। तोरा संग हेतौ दोकानदारी काल? ए तखन से बड़ फर्क की लेबो? कथी हल्ला करै छै? हाँ? उठ देखे उठ देखे दे साइड में जा कोनो ना बैठ रहे जी कथी लेबो? ए कथी लेबो? तखन से बड़ किच किच के लहतो कथी लेबो? नहीं नहीं लेबै आब अते माथा पर दिमाग खा गेलै छोड़ दैया। तो भोर से तोरा 1 घंटा से तब चाय पी जेता 1 घंटा से तू बैठ जा की बात छौ? छेबे नहि केल छै सामान तऽ कतऽ से देतै? दुकानदार के दुकानदार नहीं समझे छौ तू ए कतऽ के लफुआ छै? तोरो से बेसी लफुआ छै कल्याणपुर बाजार में की बुझल तू? है लफुआगिरी वाला बात नहीं करू लफुआगिरी वाला बात में हम नहीं पड़ै छी। के कते साइज से कभी न तन देबो। सारा नहि होइ छौ करे छै हल्ला करे छै ई छै ई छै ऊ छै एना छै यार तेना एक ना एकरा कह दे। हां कह। लाज होइ छै तोरा से गप करे। छै। हमरा से गप करत लाज होइ छै। अरे तो सब बात बुझिए देबा तोही। रे कोना? सबसँ बड़का साइज कते होइ छै? सबसँ बड़का साइज? हाँ 3 किलो 3.5 किलो के छै। केना कऽ कहबो दिमाग खराब कए कऽ राखि दै छै। कते के छै? हाँ जाबे खोलि कऽ नहि बजै छै नहि सम्हरै छै तब कहलकै ना आबि जा। ऊ रे बैठ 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 तो बैठ जो घर से नाइफ नाइफ काबे जो इंची टेप लागे जा घर से नाइफ काबे जो हां जो जा। काया तोरा संग नहि हेतौ तब दोकानदारी चल नहीं तेरी भला 3 हमरा किलो 5 किलो दिमाग खराब करे मना रहै छियै। दुकान में आब दुकान छी कस्टमर छै कस्टमर जोका भेलू दाई। कस्टमर है कस्ट तू बजै छी कि तू ही ना कस्टमर छी हैं बाजै। आ कि तोरा सन सन और कस्टमर आबै छी? कस्टमर नहि आबै देतौ। तब के आबै छै? डिस्टमर। हाँ हमरा नहीं कस्टमर जा चल दुकान तू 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 दोसरे दुकान में जाके ले लिया 5 किलो के। तेना कहीं ना, हमरा दुकान में नहीं छै। जो ना ताके जी की। ठंडा हाथ भए लगबऽ गेल। लगै छी, हाथ लगबऽ जो ना, लगै छी। जो ना। ठंडा महग भए भए गेल। जेतौ ई बात। जो ना, महग भए जेतै। हटिया बाजार में तू हाथ लगबै छी, महग भए जेतौ ई बात। ए, तू तऽ बड़का लफुआ छी, एक फोन पर तू बोलबै छी आदमी के। नहीं, आदमी खराब छै, बड़ी काल सब देखलियै। भाषण करै छै आदमी खराब। नफा में मारि खेलही ने रे।